भौजी कतऽ गेल छलियै बौआ? पेठिया गेल छलियै। पेठिया से किया? आय साग सब्जी सब घर में छिटते है तो के लगा छलियै पेठिया? अरे साग सब्जी ला नहीं गेल छलियै। कनी एकरा बांधू तो पछाड़ी हाथ में पुगे। देखियौ तो के लगा छलियै पेठिया? तो गेल छलियै अहाँके सामान सब लाबै लए। हमर सामान? हाँ। हमर कोन सामान? से देखबै छी ने, देखियौ अहाँ ले लेलियै हन पेठिया पर से चूड़ी। गे my गे my, देखियौ कते नीक है, कते सुंदर चूड़ी है। गे my गे, ये बौआ अहाँ केना खरीद के लाबि लेलियै? केना अहाँके पता कि हमरा लाले कलर पसंद है? अरे यहाँ के हमरा सब चीज पसंद है आ सब कुछ हमरा पता है कि यहाँ के फेवरेट चीज कौन है नहीं है। ओ हाँ। यहाँ चूड़ी पहन के अपन भाई के शादी में जेबे। लाल साड़ी छले लेकिन चूड़ी नहीं छले। एकरा रखू एहिमे। हाँ। आरो सामान सब तो बुझियो में धैले है कन। कथी सब ये बौआ? बहुत तीन चीज सब है कन। लिपस्टिक ला देली हन, काजर लगा ला देली हन, ओहिके बाद मुँह में लगावे वाला ला देली, कान में के ला देली हन, झुमका ला देली हन, एकटा मंगलसूत्र आनि देली हन, हाय, पजेब आनि कते देली माने हन। छी हमरा यहाँ आय? मानबै केना नहि भौजी? आँय हम्म, लॉलीपॉप लागै छी अहाँ, टॉप लागै छी। धुर जाउ। लॉलीपॉप लागै छी अहाँ, टॉप लागै छी। ये भौजी अहाँ बड़ी हॉट लागै छी, लॉलीपॉप लागै छी अहाँ, टॉप लागै छी। धुर जा, खेलक कहीं के नहीं तऽ बड़ खच्चर छी अहाँ। भौजी। किया? एक बात पता है? की बात? अहें है? के चक्कर में अपना बहू के मार के भजलिए हन नहीं रा, ओकरा तेत मार मारलिए, बंठी के तेत मार मारलिए। हमरा तऽ कनि मायो लागै छल, लेकिन की करू, ओकरा झाँटा पकड़ के घिसिया दिला, खूब कुहरिया मारि मारले, खूब कुहि के मारलिए। अखन उ दर्द के मारे नैहरा में चिचियाइत होते ने? चिचियाइत होते कि हमरा हॉस्पिटल में होते बाप भर्ती बाप बंठी। करैत होते। हाँ। बड हमरा देख के बड जरैत रहै छल अहाँके घरवाली, बड जरैत रहै छल। आ कनि अपना सब जे हँसि बाजि लै छलियै तऽ बाप रे बा, जेनाकि ओकर करेज फटल जाय। सच्चे हाँ, कनिको हंसी मजाक, आब देवर भाभी छै तऽ हंसी मजाक करबै ने की? से कहियो तऽ कनि तऽ आ पहिले ओकरा छाती फड़ैत रहै छलै हन। गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप, ये गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप, ये होठ के लाली, होठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप, ये होठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये। धुर जाओ, अहाँके तऽ मजाक करे के आदत यऽ। सच में कहै छी, अहाँके होठ के लाली जेना मत पूछू, तेना लगैत रहै। अच्छा। अहाँ जे हंसै छियै ने तऽ और बुझियौ तऽ चार चांद लग जाइ है। ओते सटू ने, ओनाहितो भी बहु नहि है अइले, बुझलियै कि ने? जाउ। अरे छोड़ ने, बहु नहि है तऽ की भऽ गेलै, अहाँ छियै ने? आँय? अहाँके कहऽ के मतलब कथी? मतलब कहै के मतलब ओ है कि अहाँ भौजी हमर छियै ने, तऽ हंसी मजाक कऽ के टाइम पास तऽ कइए लेबै। की? हटू। देखिए देखिए, भागि गेलै ये। तऽ की करू, की यहाँ करू? बैसू घरे ने। में रहू अहाँ जरे खाली आ। अरे बैसू ने, आबेलियै हन तऽ कम से गप सरका करबै ने, बतियेबै ने। बड्ड गप करे के मन है, बात की है? कुछो नहीं, बस वैसे ही दिल के बात करबै। ठीक है, बैठू बैठू, देखै छी अहाँ दिल के कोन कोन बात करै छी। बैठू। कहू कोन बात यऽ अहाँके दिल के, आब बताउ, हम सुन ला तैयार छी। कहू? हम्म। कहली कि भैया तऽ यहाँ पर नहीं है। तो? तो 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 दूर जाओ, बड़ खर्चा छी हम। की विचार? विचार कुछो नहीं। अच्छा। एकटा चुम्मा दऽ देती तऽ नीक रहितै। के my के my, दूर जा। प्यार से। अच्छा। हाँ। प्यार से? हाँ। आ नहि अहाँके लाज लगे तऽ कहू, हम अपने से लऽ लै छी। आ लऽ लू। भौजी, हमरा तऽ अहें सनके बहु चाही छलै, सेम टू सेम अहें नाइत रहितै तऽ हम कते नीक रहिती। किए आ से हमर किस्मते फूटल छलै जे बंठी से हमरा बियाह भऽ गेल, बौनी से बियाह भऽ गेल। किस्मत पर हम कानि रहल छी, माथा पीट अहाँ रहल कहली छी। गो दिल के बात कहब आ कनती जे कहती तऽ हम बैठबो नहि देखो, देखो, करबै। देखो, अच्छा अच्छा अच्छा, आ अच्छा कह, बैसू ने, बैसू ने, बैसू ने, बैसू ने, कहब ये। कते हमरा बैसौने छी अहाँ, भरि दिन बैठले रहै छी, बुझलियै कि नहि? भरि दिन बैठले रहै छी। आओर की करू? देखिए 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 देखिए, सुनो ने, एनी आओ ना। की? ऐसे पहले की कोई आत, गेट बंद कऽ लै छै दुनू गोटा। हाँ, ये।